अभी ताव उगल है, गर्मी है, पानी सब कल के सुखाई छै, जते पानी दिए के चाहिए से नहीं दे रहल है अभी। अवस्था तो ये गंभीर है पानी के। एहिठामन के अब ई है से जेना हमसब लेवल पाइप करै छी तऽ तेना पाइप लगा के फूकली, पानी निकालली, तऽ ई पानी पिए में कनिका ठीक छै। कल के पानी कनिका अथी अब आ रहल है। असर तऽ असरे है किसान के। मान लू ई पानी जखने पानी के स्रोत मरि गेलै तऽ किसान के तऽ असर असरे है। मान लू कतेक जनता पानी पिए रहलै, कते लोक स्नान करे रहलै, कते खेत पथार में रंग बिरंग के बाली होइ रहलै, आ से सब की कहै छै, ओ बंद भेलासँ मरि गेलै, तऽ ओ तऽ असरे है। ओ की कहै छै, कथी कहबै, कहू, पानिए के सिंचाई लऽ कऽ मान लू ई गृहस्थी है, आ सिंचाइए नहि है तऽ पानी कथी? पानी तऽ एक तऽ ई पोखरि एहन सुन्दर छलै कि महल्लाके एकटा एहन कीर्त छलैया जे पूरा समाज सब हमर एहिमे नहाय छल, बर्तन भाड़ा मजै छल, माल जाल धोइ छली, सेवाइ से बहुते हमरा सबके सुख छल। लेकिन अखन दी देखू, एहन समय आ गेलै जे पानी के लिए हमसब ये तरसै छी। आ ये धान छै रखने ईट बाबा के पोखरी पर हमसब जाइ छी नहाय, पंपी में जाइ छी नहाय, कल में पानी नहीं रहे हवा। हमरा सबके इहे सब दिक्कत है सर यार, लेकिन की करू, हमरा सब बुते तऽ होय वाला न है। करबी तऽ अपना ही सब, तब केना होती से तऽ अपना ही सब करबी ने। बौआ, हमसब नहाय छलियै, बर्तन भाड़ा कनिया मनिया छलियै तऽ रातिके भनसा उनसा कऽ कऽ आ नहाय के अबै छलियै। झूठ बान्हि कऽ कनिया सब अबै छलियै नहाय के ने कहियो, आ तब नहाय छलियै। दिनो के से लोक ओहि पाखर के गाछ छिते है, नहा कऽ ओहि आङन बैठे छलियै, खेलै छलियै, बहुते देर ओहि बैठे छलियै। बड़ सुख है सब, आब भक्तन भऽ गेलै बौआ। अखन तऽ पानी कम अबै छै से कही ने। बौआ, ओहो कल आइ बौआ वह ओहि भीड़ा पर खत्म, कनिका ओहो पानी पियै छलियै, ओहो पानी पियै छलियै बौआ, ओहो पानी खत्म। वृक्ष जे है से जलके चुम्बक जकी तानि के लबै छै, और उ जे है से जे मानसून के वर्षा होइ छै, ओहि मानसूनी वर्षा के जमीन नीचा पठबै वाला प्राकृतिक पाइपलाइन के काम करै छै। जेना हमरा सबके गाँव घरमे आमके गाछी, नीमके गाछी, जामुनके गाछी, एहि प्रकारके जे गाछी सब है, एक मानसूनमे 25,000 लीटर एगो गाछी जमीन नीचा पानी पठबै छै। तहिना बड़ पीपल सबके गाछी जे 1 करोड़ लीटर पानी जे जमीनके नीचा पठबै छै, यानी प्राकृतिक पाइपलाइन है। तऽ हमरा सबके कतहु ने कतहु जे है से जल संचयके लागि, भूमिगत जल संचयके लागि या लेवल बढ़ाबऽके लागि ई गाछी वृक्षी सबके संरक्षण करऽ पड़तै। गाछी वृक्षी रहै छै, ओ बादलके तानि कऽ लबै छै आओर बादल जे है से वर्षा करबै छै। तऽ वर्षा रहतै तऽ पानी रहतै, पानी रहतै तऽ जीवन रहतै।